जय मिथिला जय मैथिली। गोर लगै छी सबके। हम आरती मिश्रा समस्त मिथिलावासीके गोर लगै छी। दुर्गा पूजामे हमसब गाँव जाइ छी, ताहिके लेल हमसब खरीदारी केलहुँ। गाँवमे बच्चा सब छै आओर अपनो बच्चा छै, सबके लेल हम कपड़ा लेलहुँ। ई हमर जाउत छै अनुराग, तकरा लेल। ई हमर भागिन छथिन कान्हा, तकरा लेल। ई हमर जैधी छै आकृति। भगिनी, भगिनी सब छथिन, हुनका सबके लेल। चारि गो भगिनी छथिन आओर एगो भागिन, हुनका लेल। आओर दूगो जैधी आओर एगो जाउत, हुनका लेल। आओर ई हमर भगिनी आयल छलखिन हमरा डेरापर मे, तऽ हुनका लेल ई सूट छै। आओर ई छियै हमर जैधीके लेल, छोटीके लेल कपड़ा छियै ई। आओर ई साड़ी साउसके लेल, छठिमे जे ठाढ़ होइ छथिन तिनका लेल। आओर ई साड़ी छै, ई चारिटा एके रङ्गके साड़ी लेलियै, दुनू, तीन गो ननदि आओर एगो दियादनी, हुनका लेल ई साड़ी छियै। देख सकै छियै, दूगो लाल आओर दूगो पीला टाइपमे पीला छै, से लेलियै। दुनू ननदि लए आओर दुनू बहिन अथी लए, दियादनी लए साड़ी लेलियै। बहुत सारा शॉपिंग केलियै, बहुत जादा। आओर ई बहुत सारा खरीदारी केलियै तऽ हमरा गिफ्टमे ई दोकानदार देलकै। कहलकै, "आपके लिए गिफ्ट है।" तऽ ई हम वएह देख रहल छी जे की देलकै। ई हमर भगिनी छथिन, आयल छलखिन, तऽ हुनका कहलियै, "अहाँ खोलू।" तऽ ओ देखलखिन जे "मामी, क्या गिफ्ट मिला है, खोलते हैं।" हम कहलियै, "खोलो।" तऽ वएह खोलै छथिन, तऽ ई टावल देलकै, हेयरमे लगबैवला, हेयर वॉश कए कऽ जे लगबै छै, तऽ वएह टावल देलकै गिफ्टमे। वएह टावल छियै। मतलब कते 12-13 हजारके खरीदारी भेलै, ताहिमे ई देलकै एकटा। बच्चा सबके कपड़ा जे लेलियै तऽ 13 हजारके बिल बनलै, तऽ ताहिमे ई हमरा ई देलकै गिफ्टमे। तऽ तैयो जे किछु देलकै गिफ्ट, बहुत खुशीके गप। आओर अहाँ सबके केहन ई कपड़ा लागल, से बतायब। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ भगवती, प्रणाम।